कहू, अहाँके नंदोसी जे है ना, हमरा बार बार टॉर्चर करे कि हम बकरी लाब दहेज में, बुझलियै? बकरी? हुनका कहै छलियै ने दुख दैत हेतै दाइ के, बुलखिन के नेमहनमा। अहाँके आरो कुछो नहि सुझा, खाली बकरिए पर नजर है। बकरी ला के रहबै हम। मतलब हम बेटी एते बड़का देली से नहि भेल? नहीं, दहेज में लोग कुछ दे है ना। आय my घरे पर होतो। घर पर? हाँ। देख कालो के ये बकरी एते हो गेला, लेबो हम ये में जाबिए। तू जे कोढ़ी बा कहीं के रे, रहिया गैया तब ना बकरी लेबा। जे अभी ये लेबो जो हम वाला ला ले छौ, ई खोलिया। ऊ वाला लै छी। ई खोलबा, ई हम ना लेब अभी। अखने गाहक आयल रहे तऽ झूठो के अहाँ अभी हम खोलब। करै छी हमरा। काटी आय। है? फ्री के गोर अगले। है, हम अहाँ जाइ। बकरिए ले लाई। जाइ। हम जाइ छी। जे हमरा बकरी अहाँ के झूठो के अहाँ बकरी के देखली परेशान- तोर बाबू के फ्री के गोर लागलियो। अहाँ ई बताउ, अहाँ के केना माय बाप जन्मा के देलक ये, पैदा कऽ के छोड़ि देलक आरी जे दे। पर लोग के ना हम चढ़ा ए झोरा, ए झोरा, झोरा झोरा लेबे जे लोग के नाती नाती आवे पैसा दे है। के जाय लगब तऽ अहाँ के दऽ देब एगो बकरी। अच्छा, देबे ना? अच्छा बाबू, बाबू होते। हाँ। अच्छा ठीक है, चल। अहाँ के कहली हाँ। कि नीक जकाँ के रहू, जे मांगबै से हमर माय बाप देत। अभी खेली नहि पीली आ बकरी खोले छै, की कहत ये कते आब हमरा नाक कटाब अहाँ। अच्छा, हम नहीं कहबो, चल। लोग की कहै, हमर नाम चलै छै छमकी छमकी। यौ। अच्छा जाओ। जाउ घर पर जाउ। बाबू, आराम से हम खाना घरे जाइ खाउ। छियै। आ भौजी घरे पर, आ भौजी घरे पर है। हाँ, सब घरे पर है। दाय गे दाय, अखनी तक ले हमर बेटी नहि एलै। आ कल के हैया आबै छै मियाँ, हैया आबै छै मियाँ, आब जाब तऽ हमरा आँखि बैठल छै, हमरा इंतजार मे लोग बैठल छी तखनी से, घूर फिर घूर फिर कऽ रहल छी, अखन तक नहि एलै हन। आइ नेहनवा के की जाने गेलियै एतै कि नहि एतै, रूसल छै पाठी लेल, कहै छै हमरा बकरी चाही, तऽ ओहि के दुआरे कहीं होतै कन दुनू कंटा के नहि होतै, अखन तक ले नहि एलै। पता नहि की करै छै नहि करै छै, रास्ता पेरा मे छै कि घरे पर छै, अखन तक ले हमरा थाहे नहि लगै छै। आ खाना कहै छलियै तऽ सुइटा पकबै छलियै, पता नहि कतऽ छै कतऽ नहि, अखन तक ले नहि एलै। खाना पीना से बना के रखने छी, आ कहले एतै तऽ हमर बेटी दमा सब खेतै। की जाने गेलियै मनसा के की लागल छै हमरा दमाद के से नहि जाने, ओ खाली हाय बकरी हाय बकरी करै छै, बकरिये लऽ के जीतै बकरिये लऽ के मारतै, एहन हाल केने छै। जब तक ओकरा बकरी नहि तब तक ओ ससुराल आबै लेल सही से नहि रहै छै, बुझल? ई कखनी एतै कखनी, ठीक छै आबैत होतै रास्ता पेरा मे हेतै कहीं। हमर बेटियो जे छै ने एक बेर नहि ओकरा ध्यान छै जे हँ मेन हमर ध्यान लागल हेतै। आँय हम कनि फोन कऽ दै छियै, मोबाइल के स्विच ऑफ कऽ के रखने छी, अभी तक नहि पता छै की करू की नहि करू। ठीक छै, हम देखै छियै हमरा। ये दाइ गे दाइ, कखन से हमर नन्दोसी आबै है आ हम जे है कन खाना पीना बना के रखने छियै। आँय ये my. हाँ। कखन एथिन दाइ मेहमान सब? की जाने गेलियै, ओकर तऽ इंतजार करै छै तखनी से जे खाना पीना बनल छै, अखन तक लग बैठाए नहि लगै छै जे कहाँ छै कहाँ। जाइ छियै हम पानि लाबै लए, बुझलखिन? ठीक। हम कहै छियै जे कखन एतै नहि एतै से नहि जानि, आ सब कुछ व्यवस्था कऽ देलियै, खाना पीना सबके व्यवस्था कऽ देलियै। कनिया ओने अनमा जे छै ने देखै छियै, बार बार रुसल रहै छै बकरी खस्सी के, ओहि के दुआरे हेतै ठंडा कऽ के हेतै घर मे। बच्चा खसुआ भुटबा ओ हेबे है मुचंठा, मुचंठ जकाँ तऽ लगबे करे है। अगला पगला कहूँ की करतै हमरा ननद के से नहि जानि। ओकरा गला मे फांस लागि गेलै, जल्दी से हमरा पानि लऽ के आउ। हम पानि लऽ के आबै छी, बुझलखिन? ठीक। दैया के दैया। दाय गे दाय, लोक अथी बेटी रहे कने नहिरा जला उतार, ई सरद हुआ हमरा जाय के मन नहीं है। चल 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 जरा जे परनमा छूटे एकर हुआ जाय ला। जाय ससुराल नहि गेलियै कहियो तऽ जेबै नहि गे। कहे अहाँ के जाने होल हमरा कैला लोकनिया में लऽ जाइ छी अहाँ याई? गए बाबू छी हमर में जे बाबू के संगे नहीं जाए ससुराल लोग। अभी हम ससुरा के ठीक से जानबो पहचानबो नहीं केलियै। देखियौ गाँव आ गेलै आब। गाँव आ गेलै? हाँ, आब कनी ई ढल्लापन सुधार लू आदत के। आ नामी गामी हमरा गाँव के ई भोला बाबा स्थान छथिन, बुझलियै? तऽ की एकरा करियै? जे कहबै जे मन्नत करबै सबटा पूरा हो जात। मरबै के कहै जे मंगत से एगो बकरिए मांगि लेबै, फिर घरवाली के कहै छियै। दूर रे सरदुआ मरकी वाला हैजा वाला टुनकी वाला कहीं के आ इधर, जे मन्नत करबै सबटा पूरा हो जात। चलू शांति से। हाँ। आज हड़बड़ हड़बड़ नहीं करब, चलू। एगो बकरियो मांगि लेबै। तू रे कोढ़ी बा कहीं के, तोरा बकरिए पर जान अटकल दे। अपन। तऽ तोर बाबू नहि देलको से दहेज में? हाय मंदिर। हाँ, ये है। अच्छा प्रणाम कर लै छलै। केनी केनी से प्रणाम करियौ? हमरा मूड़ी पर चढ़ के प्रणाम कर। झाड़ दिया। कोढ़ी बा कहीं के मरकी वाला के मंदिरो मस्जिद में शांति से नहीं रहे, लात जूता झाड़ू जाय। करनी के मार खा के आदत भयल है। गे दाहिना से प्रणाम करे कि बामा से करबै? कोढ़ीबा मंदिर में जे नहीं रहता तो तोरा तो हम अभी की करतियो जे तोहर बापो नहीं जानती गे, रहा। बता देना गे केना करबै। चाहो भोला बाबा, भोला एनाहिते। बाबा ई हमर जाइयो। से के नीक जाइयो। बुद्धि नीक जकाँ रखी। जाइयो। चलू चलू ना ये चलू। चल जाए। हाँ चलू। देख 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 नहीं झोरो नहीं उठे आए। आ कोढ़ी बा हम अपना मेला में गुलाब जामुन लऽ जाइ छी, रस जे गिरलो तऽ तोरा हम नहीं चोर के रस गाड़ि देबू। नहीं। चल, मरकी वाला कोनो आम नहीं छै से रस निकालि देबी हमरा में। चलू आइए। हाँ कहली की हाँ अरे हमर माय के पसंद के तऽ गुलाब जामुन ले लियै हाँ आ हमर भौजा के पसंद के तऽ लेबे नहीं केलियै गोलगप्पा। गोलगप्पा खाया हाँ जाए तो पहले ना कहत कि रोज चौक वाला लेत किया। अच्छा चलू। अरे जे तोर हमर भौजाई के अपने भौजा हो। के जब बियाह होलै तऽ ओकर माय बाप दहेज में गोलगप्पा अथी ट्रंक में बंद कऽ के भेजने छलै आ घोघ में जाए, ओ तोर गोलगप्पा भौजाई के अपने गोलगप्पा ना हेत मुंह। है, कोढ़ी ए बा, बाप रे, ये बाप रे बाप। मरकी वाला कहिने। जे ये तोर गाँव है। अहाँ पहिले बार एली हन तऽ अहाँके की मालूम रहत, ये दुआरे कहली ये अहाँ अकेले जाओ, हमर भाई सब अहाँके गाँव घर जाए सब तोरा गाँव में गधा टोला कुत्ता सब मोहल्ला- रहे हो। अरे टोला मोहल्ला चोर चाचा सबटा घुमा देत अहाँके। ये चोर चार होता गाँव में लूट लेता तो हमारे रास्ते में लबका लूटे पाव। मरकी वाला ये कहते लबका पाव है। अमीर जे तोरा लूट लेतौ। कोढ़ी बात ही तोरा गाँव में चोर के कमी हो गए। अरे सुनू ना आब देखियो आ गेली। हाँ। आब ज्यादा होशियारी नहीं करब बुझलियै। तो चुपचाप रहबो बाबू लंग तोहर। जेना जेना हमर बाबू कहत तेना तेना अहाँ करब, चुपचाप प्रणाम पाती कऽ लेब बुझलियै। अच्छा गोर लागबा? नहीं तो पैसा पैसा देतो तब ना गोर लागबा। दूरे भिखारी। ए सुना हाँ। एगो बात कहै छौ, की? एगो गोर लागबो ना तो एगो बकरी हमरा दिया दिया। अहाँके जे करे के होत अहाँ करब, जे दिया हम नहि दिया। किछो बोलब जे बुझलियै। हम बहु ना छियै, चलू। एगो दिया दिया गोर लगाइए में। देखी बाबू तू दूरे पर छहो। जा, एला। हाँ गोर लागे आ, गोर लागै छी, गोर लागै छी दुनू पैर छू के। रहू, खुश रहू, अरे बाप रे। ठीक छियै? ठीक छियै, ठीक छियै, की कहै छियै? आहो बाबू हाँ, तोरा हम फोन कऽ के कहलिया कि बाबू हो एहि रौद बड है कल हमरा गाँव से टेम्पू भाड़ा नहीं जा है, बैटरी वाला टेम्पू भैया के भेज दिया। रे दाइ, हमरा फोन जे केलही ने, हाँ। हम जब उठेलियै कि फट से मोबाइल स्विच ऑफ, बैटरिये खराब भऽ गेलै हन मोबाइल के, की कहै छै? लाइन नहीं रहे है। मोबाइल के बैटरिये खराब हो गेलै, लाइन की करतै ओकर आगे? आँय? अच्छा है तो कोई बात नहीं। बुझै नहि छी, मोबाइले खराब भऽ गेलै हन, चलिए बैटरी। माय कहाँ? आँय, माय घरे पर होतो। घर पर? हाँ। जाए कहलियौ की हाँ। गे बकरी एते एगो लऽ लेबो हम एमे साबिये। तू जे कोढ़ी बा कहीं के रे रहिया गैया तब ना बकरी लेबा। गे अभिये लेबो जो हम ई वाला लऽ लै छौ, ई खोल लिअ। आँय, उ वाला नहि छियै। ई खोलबै, ई हम लऽ लेब अभिये। अखने ग्राहक आयल रहै तऽ ए बा- झूठो के अहाँ अभी हम मेहमान खोलब। की करै छी हमरा? काटी आइ हैं? फ्री के गोर लागली। है हम अहाँ जाय। बकरिये ले लाइ जाय। छी हन। हम जाइ छी। जे मने बकरी अहाँ के झूठो के अहाँ बकरी के देखली, परेशान- तोर बाबू के फ्री के गोर लागलियौ। अहाँ ई बताउ अहाँ के केना माय बाप जन्मा के देलक ये, पैदा कऽ के छोड़ि देलक आरी जाय। ढेरी पर। लोक के ना हम चला ए झोरा, ए झोरा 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 लेबै। जे लोक के नाती नातिया के पैसा दे है। है, जाय लगब तऽ अहाँके दऽ देब एगो बकरी। अच्छा देबै ना? होतै बाबू, बाबू होतै। हाँ। अच्छा ठीक है चल। अहाँ के कहली हाँ। कि नीक जकाँ के रहू, जे मांगबै से हमर माय बाप देत। अभी खेली नहि पीली आ बकरी खोले छै की कहत ये, कते आब हमरा नाक कटाब अहाँ। अच्छा हम नहि कहबै चल। लोक की कहै, हमर नाम चलै छै छमकी छमकी। यौ, अच्छा चल। जाउ घर पर जाउ, बाबू आराम से हम खाना घरे पीना जाइ खाउ। छियै। आ भौजी घरे चलऽ। आ भौजी घरे पर है। हाँ, सब घरे पर है। आगे कहाने लगली कहिरा गे? काकी ए प्रणाम करै छी अहूँके। कितना लोर झारे है। मर तोर के जा ई को है जा जा या केने रखिया ये एमने रख दै छिया। अरे मम्मी गोर लागै छी, गोर लागै छी। बाप कह दे ना करे है। की भेल? भेल ये कैला करै छी भाऊजी ये ये भाऊजी हमर बहु कानते तऽ आउ ने कानमे। पूजा ई कोन बात भेल? की भेलो हमरा कह ना। की भेल कहू ना दाइ। भौजी हाँ। हम कथी कहू, अहाँके नंदोसी जे है ना हाँ। हमरा बार बार टॉर्चर करे कि हम बकरी लाब दहेज में, बुझलियै? हिनका कहै छै ने दुख दै छै तऽ दाइ के बुला किन के नेमहनमा। अहाँके आरो कुछो नहीं सुझा, खाली बकरिए पर नजर है। बकरी लऽ के रहबै अहाँ। से नहीं भेल। नहि, दहेज में लोग कुछ दै है ना।